एक दिन भागि जेबौ लके तोरा गामसँ, एक दिन भागि जेबौ लके तोरा गामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ। गे पगली गे दुनू प्राणी रहबै ओते आरामसँ, दुनू प्राणी रहबै ओते आरामसँ, किस्मत में लिखल नहीं छै शादी धूमधामसँ। कोई बात नहीं, नहीं छै किस्मत में लिखल त की भ गेलै। अरे हमरा दुनिया के दिखावे के की जरूरी है, हम दोनों प्राणी खुशी से रहबै, एकदम हंसी खुशी से रहबै, हमरा लेल बहुत अच्छा है। बात सही बात है ना? अनाही तो कहे छे कि प्यार के जिसको बीमारी लगती है उसे दो बच्चों की माँ भी कुमारी लगती है। भले यहाँ शादीशुदा छी लेकिन तैयो अहाँ के भगा के मंदिर में जाके बियाह कऽ लेली, धूमधाम से तऽ बियाह नहीं कऽ सकै छलियै। देखो हम भले हम शादीशुदा छी, भले हमर पति है, लेकिन ओकरा से हम कहियो ओते प्रेम नहीं कैली जते हम अहाँ से करै छी। कहलहुँ हाँ। धोखा तऽ नहीं देब हमरा ना? नहीं, हम अहाँ के केना धोखा देब। या अरे हम हमर जे छै पसंद के छी अहाँ, हम अपना पसंद से अहाँ से शादी केली हन। से है किया कि हम घर परिवार गांव समाज ऊंच नीच सबके देखैत छोड़ैत त्यागैत तब अहाँ से हम बियाह केलहुँ हन। अरे हमहूँ तऽ अपन बाल बच्चा पति के ससुरा के नैहरा के सबके त्याग के हम अहाँ के साथ एली हन ना। बस। अहाँ हमरा धोखा देब आ ना हम अहाँ के धोखा देब। हाँ, ठीक छै तऽ चलू चलू घर दुनू प्राणी। काम काज कऽ लै छी तकर बाद कनि एक घंटा आराम कऽ लै। ये मम्मा बुढ़वाली दीदी गे। है कथी भेल, कथी ला अहाँ उधियाइते एलियै ये? ये बाप रे बाप, ये उधियाइते नहीं अइली हम। कथी भेलै ये? कोई गांव में मरि गेलै कि आग ताग लागि गेलै ह? दूर जाओ, अहाँ के तऽ खाली मरहे के बुझाया आइ गेलौ, केकरा घर में आगि लगतै? अहाँ तेना नहि एलियै कि लोक के तऽ जी प्राण सब उड़ि जेतै ये। ये अभी तऽ देखियौ ने, अभी तऽ अहाँ के धरतियो फटि जायत, अहाँ जिए प्राण उड़े के बात करै छियै। धरती फटि जेतै? तऽ अरे ऐसन की भेलै ये? पड़लै आए वाला है? बुझियौ ने आबि गेलै, अइलै नहि, अहाँ के छोटका देर बियाह कर लेलक। छोटका देर हमर बियाह कऽ लेलकै? अरे बहिन ई अहाँ की बाजि रहल छियै? कहियो ना ई बात झूठ है, कहियो ना। अरे ऐसा नहीं हो सके है, हमर देर दोसर केना हमर देर हमरा से बगैर पूछले बियाह शादी कऽ लेतै? अरे ई बात झूठ नहीं, ई बात सच है, हम खुद देखलिए अपना आँख से बियाह करके लड़की के लेके कहाँ आवे गेलियै? छै। के दैया, के दैया। लाओ खाना लाओ, खाना लाओ। बजर खसुआ टुनकी वाला तोरा पेट में आग लागल हौ, जा, बजर जा, जा। खसल हौ। जा, जा, कथी भेलौ गे? एली टाइम हाय। तू आवे छै, हाय, हाय, बजर खाने खाइ खाइ। खाइ एलियै, उठै तू इंगार पड़ै छा का? की भेलौ से? की अरे, भेलौ? की भेलै? हाँ। अरे, ई बात जे कहब ना, तऽ अहाँके पैर लग से जमीन खिसक जायत। बाप रे बाप गे, कोन एहन बात है जे जमीन खसै छै पैर तर से? कोन एहन बात है पूछियो ने, अहाँके जे हैयो। भाई छै, अहाँके बियाह कऽ लेलक। मंगला बियाह कऽ लेलकै? आयो, कते बाप रे सपना बाप। देखले छलियै, कहले कि अपना देवर के देखियौ, पढ़ा लिखा के देखियौ। अच्छा घर द्वार में शादी बियाह करब, आ से बुझियो बियाह केना कऽ लेलकै यौ। आब की करबै यौ, केना की ई करबै यौ? छौड़ा जुअनका के जे है कोनो कुछो नहीं बुझाई है, कुछो नहीं बुझा रहले है। हाँ? लेकिन एक बात कान खोल के सुन लिया, अगर बियाह करके अपना मर्जी से तो उ लड़की के हम घर में नहीं रहे दे। ना कटा देलक हम। भौजी। कोई बात नहीं। प्रणाम करबो, गोर लगै छी। खबरदार, हमर पैर अहाँ छू नहीं सकै छी। अरे कोन छोरी से अहाँ बियाह शादी कऽ के चललियै? बगैर भाई भौजाई से पूछले अहाँ की सोचलियै कि शादी कऽ के चलेबै तऽ अहाँके हमर घर में रह देब? किन्नो नहीं घर में रह देब। भौजी ई छौरी नहीं है, ई लड़की नहीं, ये औरत है। औरत है? हाँ, ई शादीशुदा है, ई अपना पति से खुश नहीं छले। सही ताहि बात दुआरे कहै छियै। हम दिल से मन से पति जहिया से मिलले तहिया से हम इनका मान लेलियै, और हमर ओ पति जे छलै नीक नहि लागै छलै, ताहि दुआरे हम प्रेम कऽ के शादी तऽ कऽ के घर वाला पर जे मन नहि घोची भरतै, विलासी, हैं? जब तोरा एगो पति से मन नहीं भरलो त की पता काल हमरा देर के तू छोड़ देबी। ऐसन कोनो भौजी। बात नहीं छै, हम प्रेम कऽ के शादी केलियै। प्यार मोहब्बत कऽ के बियाह करे चीज के हम नहीं मानै छियै, नहीं मानै छियै, बुझाली कि ना बुझाली? भैया। क्या दुआरे घर में तोरा कोनो जगह नहीं हो, अतः से निकल। अरे निकल कौन अतः से। जात के कौन बिरादरी के मौगी के उठा के लिए लिए है? आय अहाँ की सोचलिए कि अहाँ के घर में हम पना देब? कखन तो ई घर में अहाँ के पना नहीं दे सकै ये छी। बौआ। अपन पत्नी के लऽ के अरे बाप रे बाप। कते शौक निकल जाओ। हनुमान अहाँके भौजाई लगैले छल कि धूमधाम से बियाह करब। आ तब अहाँ एहन कर्म कर लेली है। आब की कहू भौजी अहाँके, आ उहो मौगी उठा के लेलक। हमरा पास मौगी। मजबूरिये तेहन छलै कि जबरदस्ती हमरा लव मैरिज करे पड़लै कन। हम शौक से नहि केली, ई बेचारी बहुत मजबूर छलै, बहुत काने खींचे छलै। सही बात। बहुत परेशान छलै अपना पति के लऽ के, तब जाके मजबूरी में जाके हम एकरा सहारा देलियै, एकर सहारा बनलियै। भैया बाबू मैं तऽ ई दुनिया में नहीं रहली, बाप हम तोरे समझ लिया। भौजी हमेशा माय हम अहें के समझली, अहाँ जे हमरा घर से निकालि जेबै तऽ हम कतऽ जेबै, कतऽ रहबै? दुनिया बहुत बड़ा है, कतौ अहाँ रह सकै छी, लेकिन ई मौगी के हम घर में नहीं रह देबै, नहीं रह देबै तऽ नहीं रह देबै, आखिरी फैसला हमर। है बउआ देख, गार्जियन के हिसाब से आदमी के चले पड़े है, आ तू गार्जियन के बात नहीं बुझलही, बड़ भए के आ भौजाई के बात नहीं बुझलही, क्या तोरा घर में रहे के कोनो अधिकार नहीं हौ? क्या ले हां त बोल के जो। भैया हम कतऽ लऽ के जइयै? अलग हम हो तोहर रहा। प्यार पकड़ै ए, छै छा- हमरा दुनू प्राणी के, हम कतऽ जेबै कर? जा, हम हम कतऽ जेबै? दुनिया जा, बहुत हम बड़ा है। तू। अरे एना किया कर रहल छी? देखो एना नहि करू। निकलो, निकलो एतऽ से। बाप रे बाप, सब सपना पर पानी फेर देलक। सपना पर पानी फेर देलक। गांव समाज के लोग हमरा चले नहीं देत, सब हमरा थू थू करत हैं? भरि जात लोग कहै छलै जे घरमा अपना भाई के कहिया बियाह करी मंगला के, जे हम बराती जे हमरा कहिया, हमरा कहिया, हमरा कहिया। खैर रह दियो। आ से देखियो ओकर अपन जिंदगी है, ओकरा जे अच्छा लगे अपना मन से से बियाह कलकै। करी। कहली बहिन सरवा के अहाँ के घर बहुत पे बहुत बैठा। धन्यवाद है, अहाँ हमरा कहलहुँ, लेकिन एगो बात कान खोल के सुन लिअ, गाँव घर में केकरो ई सब बात नहीं बोलबै, नहीं तो हमर हिंताई हो। अरे अहाँ कहे के बात कहै छै, पता नहीं गांव घर में पूरा शोर हो जायत। अब की करबै जे शोर हमरा भेल संगे बात होते तऽ होते, लेकिन घर से निकालि देलियै ना। हाँ, ई तऽ बात सही है बोले। जा, हम जाइ छी। जा। जाओ, ओहन ओहन आदमी ककरो साथ नहीं दिए के है। अरे एगो हाँ। बात जानै छियै, जब उ औरत पहिला पति के नहि भेलै तऽ अहाँके की मन बुझाइ है कि मंगला के प्यार दुलार करतै? देखबै अहाँ एकरो धोखा दे के जे केलकै से पेतै। चल चल। खाना निकाल, खाना निकाल जल्दी। जहिया से छोड़ी के हमरा त गेलै, जहिया से छोड़ी के हमरा त गेलै, जिंदगी भेलै शमशान गे, हे गे कनिया कहाँ तू गेला, हे गे कनिया कहाँ तू गेला, जिंदगी भेलै मोहाल गे। कहाँ चल गेला गे? तोरा बिना हम दर बदर भटक रहली हन, गाँवे गाँवे भटक रहली हन। कतऽ चलि गेला, केकरा साथे चलि गेला, नहि पता चलि रहल हन। तोरा बगैर एक छोट जे बालक छै ओहो कानि रहल है, तड़प रहल हन, मैं मैं कर रहल हन। गेर निर्दैया, हमरा छोड़ि तऽ छोड़ि देला, कम से कम बाल बच्चाके तऽ लेके जैता। ओकरा हम देखे ले जाइ छी, केकरा से पूछू, के हमरा बतायत कहाँ जाउ? हम देखै छियै, देखै छियै, आगे चलि कऽ कोइ भेटतै तऽ हम पूछबै केकरो सँ। आगे तू किया काने छही? तोर नहीं छौ गलती गई, तोहर नहीं छौ गलती। चुप ना। आगे तू किया काने छही? तोहर नहीं छौ गलती गई, तोहर नहीं छौ गलती। सबके मालिक ऊपरे बैसल छै कन भगवान गे, किस्मतिया में जे लिखल रहतौ उहे न होतौ जान गे, किस्मतिया में जे लिखल रहतौ उहे न हेतौ जान गे, किस्मतिया में जे लिखल रहतौ। नहि कानू, नहि कानू, कथी लए एते कानै छी? हम छी ने अहाँके साथमे। अरे घर से निकालि देलकै तऽ की भऽ गेलै? आब कतऽ जेबै अपना सब? घर से बेघर भऽ गेली ना, हमरा साथ साथ अहूँके घर से निकालि देलक। अहाँ बहुत तारीफ करने छलियै भाई भौजाई के कि हमर भाई भौजा माय बाप से बढ़ि कऽ छै, मुदा माय बाप के जगह कोई नहीं लऽ सकै छै ना दुनिया में। आ अहाँके माय बाप रहैत तऽ जरूर घर में राखित, जरूर चिंता होइतै कि हमर बेटा कतऽ चलि गेल, की भऽ गेल, कतऽ रहत। लेकिन भाई भौजाई ककरो कोई नहीं होइ छै। देखू अहाँ हिम्मत नहि हारू, हम अहाँसँ बियाह केलहुँ हँ ने तऽ हम व्यवस्था रखब। आइ भरि जी एते पर आराम कऽ लै छी मचाने पर, काल्हि बिहाने उठि कऽ दुनू गोटा कतहु देश परदेश निकलि जायब, ओते पर कमायब खटायब आ दुनू प्राणी ओते पर खुशी हंसी से रहब। ठीक छै, अहाँ जहाँ रहबै ओहे हमरा लेल स्वर्ग छै। ठीक छै, आउ अते पर आराम करै छी। आउ। अहाँ टेंशन लै छी? आँय, टेंशन करते करते मर जेबै अहाँ। अहाँके जे कुछो भऽ जायत तऽ फेर हमरा के कमा के खिएतै, हमरा के देख रेख करतै? टेंशन केना नहि करबै का? आँय, गांव समाज के जे है इज्जत प्रतिष्ठा मान मर्यादा के देखे पड़े है का, समाज के हिसाब से चले पड़े है। आ ई कुकाला हमर भाई जे है ना कटा का चलियल का, भरि गांव के लोग ताना मारि रहल हमरा। की करबै? आँय? आँय, ओकरा नसीब में बिहलकीए मौगी छलै तऽ ओ बिहलकीए मौगी से बियाह कऽ लेलकै, लेकिन अपना सब घर से निकालि देलियै ने यौ, घर में नहि ने रहै देलियै, से कहू ना। से तऽ केबे केलियै, जे वाजिब होय के चाही से काम कऽ देलियै, घर से निकालि देलियै बाहर। हाँ तो न केलकौ हन। हमरा कैला फोन करत टुनकी वाला सारा दुआ? हमरा किया फोन करत दोगला? आँय, हम तो नहीं उठावे कर करतौ। हम तऽ फोन कैला उठेबै ओकर? हम बाप रे फोन बाप। उठेबै? आँय, हद पार कऽ देलक। ओकरा से हम बात करब जकरा जे हमरा नाक कान कटा के निकलि गेल घर से? कहियो सोच नहीं सकल छी जे हमर भाई एहन कदम उठाए। बाप रे बाप, जे करत बात चले। इंसान नहीं सोचे है वह बात के होई छी यौ भाई साहब? के छियौ? प्रणाम। एम्हर आबू। के छियै? देखियौ ने, के रहब? मंगा होतै किस्मत के मारल आ घर से भागल छी। यौ भाई, भाई अखन साहब, हमर दिन जोड़ल ये, कपार जोड़ल ये, निकलू, भीखुक नहीं है। दोसरे लीला भेलै, जाओ घर से बाहर। जा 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 जा, अये हमर बात तो सुन लिया, हम भीख दुख मांगे ला नहीं एलहुँ हन। तऽ कथी करे एलियै हँ? अरे हमरा तो सूत्रों के मुताबिक पता चलल हन कि यहाँ गांव में हमर कनिया भाग के एले हन, एगो मर्दावा भगा के लऽ के चलि एले हन। कनिया लऽ कऽ भागल हन? हयौ, हमरा तऽ बुझि पड़ै हँ मंगला जे मौगी से बियाह कऽ के एले हँ ओहे तऽ ने एकर बहू है। से तऽ कहै छलै कि जे ई छौड़ी नहि है, ई मौगी है का है। अच्छा अच्छा, खरिया के बात पूछै छै। कहलियै यौ भाई साहब, हाँ, केहन अहाँ के घरवाली के मुंह कान छलक हँ? सबली सूरतिया ओकर मोहनी मूरतिया ये दीदी बहिन, सबली सूरतिया ओकर मोहनी मूरतिया ये दीदी बहिन, देखे में छलै उता लमकिए दीदी बहिन। पातर छलक हँ? हाँ, दू बार पातल सुंदर छलै। आ ठोर छलै सुगा नाही? हाँ हाँ। आँखि छलै डोका नाही? हाँ। आ केहन अथी साड़ी पहिरले छलक हँ? उ साड़ी लाल पियर पहनने छलै। लाल लाल पियर कलर नहि, के। बैगनी कलर के साड़ी पहिरले छलक हाँ, हँ? हाँ। बुझियौ यौ, तब एकरे घरवाली होतै। ओहे तब एकरे घरवाली होतै। एकरे बहू है। की कहै छी, 6 महीना के बच्चा के छोड़ के भागले हन। उ बच्चा मैं बतरे मैं मैं करे है। बुझियौ तऽ। यौ भाई की साहब, कहै छी? सुनू, आब अहाँ कोनो खिजू नहि, अहाँके सुख के घड़ी आबि गेल। सुख के हाँ, घड़ी? बुझियौ कि कहै अहाँके के की बहू मिल मतलब है? गेल। अहाँके अहाँके बहू मिल गेल। मिल गेलै? कतऽ है, कतऽ है हमर बहू? अरे, कतऽ है? अरे, बताउ ने, अरे, कतऽ है, ओ, कतऽ है? अरे हम बताबै छी कतऽ यऽ। एते जल्दी उतावला नहि हो। कतऽ है? अरे ओहि अथी बिस्कुट नहि यऽ? हाँ। ओतऽ जे एगो मचान गड़ल यऽ, हाँ, हाँ। ओहि मचान पर दुनू बेचारी आ ओ अहाँके देवर सुतल छै। बेचारी कहै छियै ओकरा तऽ झाड़ू लऽ के झाँटबै, झाड़ू लऽ के झाँटबै दुनू के। बेचारा बेचारी भेलै, बेचारा बेचारी। हाँ, यह दोगली कुटनी वाला काज करे है। हाँ। कथी बियाह कर लेलक तकर मतलब कथी ओकरा अच्छा घर से चलू भगा देबै? चलू नहि, लऽ के नहि, चलू। अहाँ कहले जे खाक जाके दऽ यौ, भूखले है। अपने दैये देबै तऽ की रे होतै? अपना घर से जाके दियौ, सरवा के तऽ पानि नहि पिया अरे देबै हम। अखन हल्ला गुल्ला भाग करे गोली, भाई साहब। चलू। विलम्ब नहि करू, जल्दी चलू आ कनी। चलू ये, चलू आओ, चलू जल्दी से। आओ। चलू चलू, देखबै छी हम। सही वक्त पर अहाँ आबि गेलियै, सही वक्त पर कोर आबि नहि फुटा देतै? आँय? गेलियै। यौ देखियौ, अपना से बाल बच्चा के छोड़ देखियौ निर्लज्जा के एतऽ आके सुतल है बहू के संगे। बाप रे ये बाप, दोसर के बहू के दफनिया के। ए दुल्हनिया, उठू उठू उठू, अहाँके स्वागत ला एलखिन हँ। यहाँ छै अहाँके कनिया। देखू कनी मुँह। ए घोघ तो नहीं है, घोघ तो नहीं है। हाँ, यह हमर कनिया, यह यह हमर कनिया है। अब किया मुँह झापै छै? मुँह घार ये, मुँह घार के केहन भऽ गेला बे निर्दया, केहन भऽ गेलै आय? आदमी कोन के जे हमरा जे कोन एहन कमी छलौ जे ई देख एकरा देखलहिन गे? ऐसे पता ना कथी में तोरा हम कमी केने छलियौ, खाय में कि ओढ़न के पेरन में, कथी में? सब कुछ में। सब कुछ में? कुछ में कथी नहीं एहन कमी। चीज में के? सबसे ज्यादा, सबसे पहली बात छै कि तू ही नहीं हमरा पसंद छी, कुछ में हाँ, कमी रही पसंद ना छै तोरा? हाँ तू हमरा पसंद नहीं तऽ छी से के मोछ पाइ गेल तब जाकऽ ध्यान टूटल हाँ भैया, ई पहिले तऽ चुप इनकार रहथिन। कऽ दितियै। अरे नहीं एगो बच्चा के म्याऊ बन गेल तब एकर ध्यान अकल में बुद्धि एलै हन ये एगो बात कहूँ अरे भला है बुरा है जैसा भी है पति देवता होता है अरे उसी को मानोगे देव तो पत्थर बनेगा समझी ना और उसको जो तुम छोड़ कर आई हो तुमको कल पाना पड़ेगा कि नहीं पड़ेगा भऽ गेल अहाँके भजन ओहो में दूगो बच्चा जब ई लड़की एक्सेप्ट नहीं कऽ रहल है तऽ फेर अहाँ सब जोर जबरदस्ती किया दबाव डालि रहल छी पहिले के बाप जमाना रे में बाप। छलै कि केहनो पति पर रहि जाइ छलै उठलो मुदा ओकरा आब गार्जियन नहि। उठलो फुफुआ कऽ अब हमरा पसंद बाप के रे पति बाप। चाहिए और ई हमरा शादी से पहले वो नहीं पसंद रहे जब हमरा रिश्ता लागल तहिए से हमरा ई पसंद नहीं नहीं देवी तो हमारे साथे कभी नहीं जा सके बच्चों के नहीं अपने भी अरे जब पति नहीं तो बच्चा कहाँ से अगर सालो नहीं लगलो भुला गेला गे सता बतरी सनम अगर सालो नहीं लगलो भुला गेला गे सता भतरी सनम है गई वादा हे गई वादा कसम तू भुला गेला गे सता भतरी सनम हे गई वादा कसम तू भुला गेला गे यो भाई उर्री साहेब। सनम जा बाबा। खेने जे कहलिए से कहलिए आइ के बाद एकरा कुछो नहीं कहि सकते सोचलिए ना कियाकि आइ के बाद ई सिर्फ हमर अमानत है हमर पत्नी है अहाँ के नहीं बाप रे बाप ठीक है ठीक है हम कुछो नहीं कहबे आहे रखू मगर जाते जाते हम एकरा शराब दऽ के जाइ छियै जेनाते हम कानि रहलियै हन इएह आंसू तोरा पड़तौ किया जे हम बियाही पति छियौ बियाही पति बुझलियै कि नहि हमरा छोड़ले अरे तोरा हम बच्चा के कहियो छोड़ले पति- दर दर के भटकबे तू तोरा जाइ हम छियौ कहियो हम पति मानबे नहीं करलियो तू कथी के जाइ पति? छियौ कथी के पति हाँ जे भी औरत अगर अपना पहला पति के छोड़ के दूसरा के अपनेलकै हन तऽ कभी खुश नहीं रहलै हन ई हमर शराब तोरा पे हमेशा तड़पत रहबै जाइ छियौ हम घर जाइ वाला के छियौ तड़पाना पड़ जाए बड़ा दिया पड़तै तऽ बेचारा ओहिसँ कानि हमरा का दम गेलै नहि हन छै। बेचारा मुदा कानि का गेलै हन दुनू के पड़तै यो बौआ ओकर घर घर में भऽ की गेल। घुस गेल कोनो जोर जबरदस्ती बियाह नहीं घुसे घुस केलिए गेल प्रेम हंसी कऽ कऽ खुशी बियाह प्रेम कऽ के केलियै। बियाह केलिए ई भी हमरा साथे खुश है हम भी एकरा साथे खुश छी अरे जे हम मचान पर रखी एकरा बहू के बुझलही आ तक खिलेन पिले लेकिन घर में टपे देबो हम भैया हमरो बात सुनू ने कहलियै आब तऽ गलती कऽ लेलकै हँ आब की करबै ई हाथ कटबै तऽ अपने खून बहतै आ ई हाथ कटबै तऽ अपने खून हाँ ई बहतै तऽ बात देखियो ताहि सही दुआरे बोलै कहै है छी तोरा की मतलब है आब ओकर आँय? साइयो अयलै साइयो ना आयल तऽ कटना घर में रख लिए हाँ अरे तऽ राख लियो ना तऽ हमर की बात होतै बुझू ने आब गलती केलकै हँ ओ तऽ मिटाए वाला नहि है जे मिटा देबै आब की करबै एकरे कनिया बना के राखू चलू भाई भैयारी में दुश्मनी नहीं करू अरे जते एकता में शक्ति छै ओते अथी में शक्ति नहीं छै लड़ाई झगड़ा में ताहि दुआरे चलू एकरा दुनू के लऽ के चलू हाँ ले जइयो नहीं घर पर भैया कहाँ कोई बात नहीं भटकतै भौजी अहाँ सब कैला हमरा सब लए एते परेशान हो हम सब जाइ छी अरे बौआ एहन बात कोई किया दिक्कत कहै नहीं, छी? हम सब गाँवो छोड़ के जते चलि हमर जेबै। सबके अधिकार छै ओते अहूँ के अधिकार यऽ बस कर चलू भौजी घर चलू। कोनो बात गाँवो से हम नहीं दूर चलि जेबै कतौ नहीं जाके जरूरी चलू दोगली घर चलू। कुटनी भौजी अहाँ की कहि रहलियै हन हे हमरा दोगली कुटनी नहि करू जखनी घर में नुकायल छली तखनी हमही आयल छली चिल्ला के बोले ला तऽ की कहू अहाँके की कहू अरे की कहबै की करबै आब बियाहे कर लेलै तऽ की करबै आब सब गोरा एक एक अथी साथ में नहि, रहू। ठीक छै, हमसब जाइ छी। अरे मंगला बौआ मंगला। रोक लिअ रोक लिअ एहन गलती नहीं करू रुक जाओ ना कतऽ जाइ छै जब रोकि रहलियै तऽ रुकि जाओ ना कतऽ जेबै रुक जे भेलै से भेलै बात के खत्म कर चलू घर बुझली हमहूँ पीत गोसाई बहुते बात कहि देलियौ तोरा घर से निकालि देलियौ लेकिन गार्जियन के जिम्मेवारी रहा माथा पर रहै ने सब कुछ देखै है कि आगे पीछे जे आगे वएह ने चले की बात होत है। ना होत ताहि दुआरे कहलियौ आ बेचारी जिद केने है कि हम आब एकरा धऽ कऽ रहब आब की करती चल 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 घूम के चल घर चलू घर चलू चल। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का हूँ? जे बा जे बात हमर भाय कहलकै मंगला ओहन गलती अपने सब नहि करब भूलि के जे अपना मनसँ कोनो मौगीके उठा कऽ लऽ अयबै ओहो बियाहल आँय बुझियौ ओ अपन घर उजाड़ि देलकै कहाँ दुन दूगो धियो पुता छलै आँय आ हमरा भायके पीछा कऽ कऽ ओकरा श्याम बना देलकै तऽ एहन नहि करबाक चाही ई सरासरी गलत बात हइ का एहि दुआरे कहै छी जे गलती हमर भाय केलकै हन आ ओ लड़की ओहन गलती अपने सब नहि करब।